है नहीं है, भाग। आप छोड़ दो रे छड़ा है, छोड़ दो, जबरदस्ती करे। के दुआसा के भोज में टमाटर चटनी, पूरी, डालना। डालना का भोज के डालना देखाबी ने, डालना सर मखमल थोड़े से राख। मखमल। पनीर, मटर पनीर। ए, कथी ला करते अने रे? धाग ने बेसी का मटर मना कर। अहाँ के खाइ छियै बेसी? नहीं, भाग ने एकरा दे देख के भाग ने। हाँ, ई अहाँके ई कथी के छै चाचा? ई पीतल, पीतल के छौ। पीतल के ओरिजिनल। ओरिजिनल प्योर। भूख लागल, भूख लागल छौ? कते भूख लागल? पेट जरल छौ? मिठाई चोरा खेलिया के नहि? हाँ, ज्यादा दे दुएटा। अहाँके मोहन अहाँके पारस के सिस्टम हो छै, पनीर कहि रहल। अहाँके मोहन अहाँके पारस के सिस्टम हो छै, पनीर कहि रहल आदमी हिसाबसँ। लोड अनलोड मिठाई शुरुए भेलै की? नहि, भऽ गेल छै। अखन चलेबै तऽ तोपै लए ने। मच्छरदानी के सेवा मच्छर हटा ले, कीड़ो सब बचा ले, सब चीज से बचे के। से मतलब घीच रहल छथि लोक सब से वाला। काफी है ना एखन अगिला तौरमे के दुआसा के भोज में टमाटर चटनी, पूरी, डालना। डालना का भोज के डालना देखाबी ने, डालना सर। मखमल। थोड़े से राख। मखमल कीड़ा। और कथी? तिलक अचार, पनीर, मटर पनीर। ए, कथी ला करते अने रे? कोरे के? हाँ हाँ, मटर पनीर। मंडल जी। ई रायता, रायता ई तऽ फेमस छै, ई हेबे करत। तिलक अचार ई कंपलसरी छै, ई अहाँके करहे पड़त, एहि बिना नहि बने वाला है। तिल के अचार चूड़ा दही में दुआदशा के दिन हेबे करत। तिलक अचार एहिके बिना नहि होय वाला है। ओरिया ओरिया के एक तोर भऽ गेलै, हम लेटसँ पहुँचल छी। पूरी इहो तऽ कर, ई नहि करबै खेतै कथी? भूख लागल, भूख लागल छौ? कते भूख लागल? पेट जरल छौ? मिठाई चोरा खेलिया के नहि? हाँ, ज्यादा दे दुएटा। चोरा के दूटा खेली है तब भाती सब बुरा है क्यों? बोलू लाइक जी। करियो। यो भेलै खेलक कि नहि? पूरी, पहले पूरी खा लेलक क्या दूटा। सब कनि कनि। लाइक अहाँ यौ करियो, नहि देलियै। सब्सक्राइब करियो, शेयर। इने इने किछु नहि खेलक है बौआ। लेट भऽ गेलै। ई लेट तू सब लेकिन घीच हम देलक। तऽ पूरी घीच ई देलियै। ई बारीक सब बुरा देतै देश के। पूरी देश पहले के नहि बुढ़ेबै। अंगना में आयल देश छलै के ने। नहि बुढ़ेबै। मेहनत कऽ रहल छी ने। अंगना में आदमी सब आयल छलै, पूरी लऽ के जाइ छलै, दूटा पहिले खा लेलहुँ अपना, तहन अंगना में पूरी। वीडियो क्वालिटी लेकिन होइ छै बहुत। बेसी चोट रहै छै ने यौ भैया, एकादशा से बेसी दुआदशा पर फोकस रहै छै, हँ। उजरा ललका दुआरे पूरी केना छीट कर सरिया दही ने भाई, केहन लगै छै छुतहर जकाँ। साफ तऽ छै यार। आब रहल। क्रिकेट के अथी भऽ गेलै। पिट्टो जे खेलै छै। पिट्टू एहि पर आलू सब मारि कऽ तोड़ि दियौ। एना छी सर। घोड़ा मिला कि नहीं आपको? घोड़ा मिला कि नहीं? अभी समय है। ये बाल्टी आपका वायरल है। ई बाल्टी में जल ग्रहण करै कते में कहलिए यहाँ कते आदमी के? अपने ब्लॉग के देखा देलै। हाँ, तऽ तें ई बाल्टी अहाँके कते लीटर के है? आप कैसे कहे बाबू ने, नापे तो नहीं है। तभी अंदाजा। 1.5 लीटर से कम नहीं। 1.5 लीटर से कम है इसको, लेकिन नापिए एक बार तब न पता रहेगा रेट कितना है। एक बार घर में इसे पीते हैं, खाली भोज में? हर जगह। घर में भी? माछ मछली छोड़ करके। माछ माछ तो छोड़ करके भोज भात, घर में, सब जगह। घर में नैवेद्य देते हैं कि नहीं? हाँ। हाँ? नैवेद्य नहीं देगा ब्राह्मण? नैवेद्य नहीं देगा? देते हैं ना घर में। तब डोमकस है कि नैवेद्य डालते हैं ना। तब इसमें जल ग्रहण करने में दिक्कत नहीं होता है आपको? कोई दिक्कत नहीं। इतना बड़ा मुंह है, कैसे करते हैं? करियो तो कनी खसैया नहीं हो। हाँ, रसगुल्ला के दिन की पूरी कहती। ओह, साइड कर दियो। आप की करबै? धिया पुता छै, अपने धिया पुता है ने, बेटा भाती रे। ई अहाँके ई कथी के छै चाचा? ई पीतल, पीतल के छै। पीतल के ओरिजिनल, ओरिजिनल प्योर, प्योर पीतल। देखै छियै प्योर पीतल के बाल्टी में ई। और ऐसा फायदा की छै में पीला से? अब ई हम के पे का है? हम काहे पीते हैं? हमको पाचन शक्ति है, इसी के लिए पीते हैं। हाँ, आँख को रोशनी भी अच्छा है। आँख का चश्मा नहीं लगा आपको? कहाँ लगेगा। कितना उम्र है? 55 साल। 55 साल, लेकिन नहीं लगा है। चलिए, देखियो एहिमे पानि पिए छथिन तऽ चश्मा इनका नहीं लागल छनि अखन। अहाँके बाड़ी परसै लए मारि करै छै। देखियौ देखियौ देखियौ, दुनू परसै लए मारि केने छै। हे हे हे, मारि कऽ लेलकै, मारि कऽ रहल छै। चालना दहक ओइल के ए कुंदन बस छान के दीजिए तब ने मिठाई, अही पर मिठाई खींचेतै ने। तो एक बार वैसा। ए गंगा, गंगा ललचा के पोता, ए टोपी वाला, ए हीरो देख, आब तकते देखते आब वीडियो बनबै छियै। टोपी उल्टा कऽ ले ने, पाछा मुँहे तऽ स्मार्ट लगबऽ। हाँ बस, आब दुनू हाथे पर से, दुनू हाथे, दुनू हाथे पानि देबहक ने, एक हाथे तऽ सब दै छै। देख, ई भेला तोरा परसै के स्कीम। देखियौ सब्जी आइंस्टीन। हाँ देखियौ, दुनू हाथे परसे वाला बारी, 50 वाला आदमी आ दूटा परसे वाला बारी। हाथ दे, हाथों पर खसा लेल। ए अकच छी बारीक सबसे। एकरा दऽ के दूटा गिलास, गिलास में धऽ देलक। दादा के में दऽ। आब टोपी सीधा कऽ ले बौआ, टोपी सीधा कऽ ले। भऽ गेलै, बड़ी काल उल्टा रहल। घुमाबऽ घुमाबऽ जल्दी, आब सीधा कर, घुमा ल। हाँ आब जा परसा, आब नीकसँ। ए, सागर के दाग ने भैया, सागर नहीं एगो नहि छोड़क, घरवैया के पाय लागल छै से छोड़क। हाँ हक ने एकरा दे, देख कऽ हक ने। हाँ रसगुल्ला है, जल लऽ कऽ जा एहिमे। रसगुल्ला में पानि लऽ कऽ पीतऽ ने, चलेतै भीतर तक। की धक ने बेसी कऽ भैया, डायबिटीज भऽ जायत तऽ नहिए खायब, अखन खा लिअ। भविष्य में डॉक्टर मना कर। अहाँ क्या खाइ छियै बेसी? नहीं, अहाँ तऽ छोटे छला गंगू का, बेसी नहि खाउ, कमे कमे दियौ चाचा। हे हे, काका जी के दियौ ने। कमे कमे दियौ, एना नहि दियौ। भैया अखन खा लिअ किछो, किया डॉक्टर मना कर तऽ नहिए खायब अखन। अपना मोनसँ नहि मना करियौ, अपना मोनसँ घीचू। है नहीं, है, भाग। आप छोड़ तो नहीं छाड़ा है, छोड़ दो, जबरदस्ती क्या रे? बहुत रास हमें घबराओ नहीं खाए। भैया खेल लो। काल्हि भोरमे नाश्ता नहि करब? हाँ, बहुत कम मिठाई लोग बेसी खाइ छै। हमरा लगे काल्हि पार्टी परसू चार, हम जाइते नहीं छी कतौ। अहाँ डेली रहै, अहाँ पहुँचल आदमी छी ने। ताहि दुआरे हमरा ई सब अपन पर वक्ते में रखला सुन, बैठल बैठल रहो। भैया खेल लो। काल्हि भोरमे नाश्ता नहि करब? हाँ, बहुत कम मिठाई लोग बेसी खाइ छै। हमरा लगे काल्हि पार्टी परसू चार, हम जाइते नहीं छी कतौ। अहाँ डेली रहै, अहाँ पहुँचल आदमी छी ने। ताहि दुआरे हमरा ई सब अपन पर वक्ते में रखला सुन, बैठल बैठल रहो। में पोस्टिंग रहै छै तऽ इएह फायदा होइ छै ने भाईजी, भोज भात में लोग गाँव आबि जाइ जा। ई शेरवानी पहिर कऽ जल परसै छै। के जे जट्टू भैया के ए रे भैया के दाग ने दूगो। भैया दूटा लियौ ने यौ, दूटा लऽ लियौ, दूटा लऽ लियौ भैया, दूगो लऽ लियौ ने। भऽ जेतै। मिठाई मिठाई। रसगुल्ला कभी की मिठाई कहै छी। दुइये टा दिअ। चारि गो, चारि गो। हाथ लगा दे। दुए गो दही, दुए गो दही। दुइये टा नहि तऽ छोड़ि देबौ। देखियौ, देखियौ, देखलियै छड़ा, देखलियै बदमाशी। 10म बेर कि 11म बेर यौ? के 11 चौका 44 से कहै छियै नहि? आब दानी भैया के ओ खुराक नहि रहल। हम गिन रहल छल बगल आब मे। 10टा बारह। 10टा। हम गिनलियै ना बगल मे तऽ बैस कऽ। है, नजर नहि लगैयौन, जे खाइ छथिन से देखियौ खाए जे दियौन। खा लेब वएह अहाँके अछि, बुझलियै? बाकी एते रहि जायत। हँ। हँ, देखै छियै घर घराड़ी, देखै छियै गंगू चा चलि गेलै। ए नागिंदर मुखिया कह छै हौ, कहले कहले तऽ हमरा डायबिटीज है, दुइये टा तैयो खा लेब, ओहिसँ तऽ बढ़िआँ जे खाइ छी। आब दही उठाबऽ। अहाँ कहियो तऽ ओहिमे मोबाइल पर देखियौ, नागेन्द्र बाबूके मुखिया जी छथि, हुनका डायबिटीज छै, तैयो खा लए बैठल छथि। बेसी नहि खेलै तऽ लेकिन काम। हम तऽ कहबै नहि, कहबै, अहाँ कहि देलियै। हँ, कोनो बात नहि, 25 30 टा मुखिया कहाँ छै? हुनकर पत्नी मुखिया छै, ई मुखिया पति छथि, छै ने? मुखिया पति छै। हे, हम कहबो केलियै ने जे अहाँ नहि खाउ, जरूरी नहि छै। यदि मानि लिअ तबियत नहि ठीक रहत तऽ कोन खा कऽ खेतै? नहि, दुइये टा खा लै छी तऽ जी तऽ बड़ी टा के छै हुनका। लेकिन खेथिन ने? हँ, खेतै। चलू, अहाँके नहि ने कोनो डायबिटीज? जी पैघ छल। अहाँ घीचू ने तऽ। यौ। तहन अहाँ घीचू। जी पैघ। नहि नहि, तहन अहाँ घीचू। अहाँ इनका नहि कोनो दिक्कत छै? आब पोखरि भरि देलखिन, आब कते खेथिन? आब दही उठाउ की भाइजी? कनि कनि पड़ोसी के बहा ने दियौ, बाँध तोड़ि दियौ ने। नहि नहि, आप पर सलामत आगा काज देती। कहिया काज देतै यौ? अकाल आबऽ वाला छै, बहुत किल्लत है, बचा के राखू। अकाल मे? हाँ, कथी हमर रस सही अपन रस के। अच्छा है, दो ठो लीजिए, ऐसे में नहीं होगा। है सर, एक ठो, एक ठो, एक ठो ले लीजिए। भाईजी, हमर अखन वीडियो बनाओ। हाँ तऽ तो, तोरा कथी में बनैया से पहिले इम्हरे तहन बनेबऽ। अनकर पाइ के छै, घीच दियौ ने, एकटा लऽ लिअ। एगो लऽ लऽ के। काल्हि नहि भेटल। बस आइए भरि छै। बीपी लो कऽ लिअ। हमर हमरा कनि नहि, कनि तोरे जाय पड़तौ। यौ जहिना बैसै लए तर तरायल रहत तहिना उठै लए। जहिना बैसै लए तहिना। हँ, देखियौ देखियौ भागैके स्पीड। दाहिना निकलत है, दाहिना भीड़ कम कऽ दहक। बहुत ओवर मनीष देखै छियै, गुलबिया शर्ट पहिर कऽ एलै। ओ अकच छी एकरा सबसँ।